हे भगवान, घरू न है, कतऽ खोजिए, कथी करिए, एकरा समझ में नहीं आबिए। के है? अतऽ छै। हाँ। ये काकी, ये तोरा कतऽ कतऽ नहीं खोजली तो? ये कथी करै छी तू? कैला रा, हमरा एके गो काम है, 50 गो घर पकड़ने छी, बुझल? तोरे घर से गुंजाइश नहीं चलैया धान कटाइया। काकी यार, ई पीत खींच छोड़, चुपचाप चल हमरा घर। कैला? हमर धान के काट, अपना बहू के बोली पहले शांत करै छै। ओकरा हम नीमन से समझा देलियै, खूब डटलियै पिटलियै, गोर लागि के कहै चुप चुपचाप हमरा घरे चल। नहीं है जरूरी बौआ रो, नहीं जेबे। एना हमरा ओहन अपमान नहीं चाही। तोर अपमान हाँ। क्यों नहीं कुछो करतौ, ओहिके गारंटी हम लै छियौ। हाँ, तऽ कुछो बजतौ तऽ एहि बाजी छोड़बौ नहीं, बहू के थुरबौ बढ़िया से। हमरा घरवाली के नहि, हमरा थोड़े भला। हाँ तऽ ठीक है, चल चल। पहिले एना घुमराइ छियै तऽ कथी भेल? भूख से पेट दुखाई, क्या दिन से नहीं खेले। हाँ तऽ खा लेब ने, भूखे कतौ रहै लाबा। आ कोनो काम है अहाँके खींचक के कपड़ा लत्ता? हाँ, वही राखल है। हाँ, तऽ चलि ठीक। एली काकी? हाँ, चलि एली, जाइ छी कपड़ा सब खींचल। भेड़िया देने छियै। कनिया। हाँ बाबू। ये किछो खाइ ला है? खाइके मन भऽ गेल? नहीं, थोड़ा सबके मुँह देखै छी क्या दिन से ने छोट, तऽ आब करै छी, खा लै छी। हे बाबू, चलू खा ले। उहे बात कहै छी तऽ बात नहि बुझै छी। लगाबो लगाबो। ऑमलेट बना दिया हमरा। देखलियै बुढ़वा के नाटक? आँय, तखन ता से कहै छी भोरे से, बाबू खा लू, खा लू, तऽ नहि खैबे, नहि खैबे। आ बुढ़िया के अबिते माता ओकरा भूख लागि गेल। कने कनिया कनिका खाना लगा दू। हमरा तऽ कनिका कनिका शक मारैया। रे, दिमाग खराब है क्या? ए, कहाँ वो काम वाली आ कहाँ बाप, सुनितो केना सकै छियै? हाँ ये, यहाँ ठंडा दिमाग करके सोचियो ना। हमरा तऽ लगैया बाबू के मन में कुछ चलै है। हे, तो अपन दिमाग शांत कर, काम कर अपन। जेन से दिमाग में घुमाबैत रहल, मार थप्पड़ ना हम बाबू पर आरोप लगबै छै। हम केला आरोप लगाओ? आँय? देखिए। जे हम देखै छी तेहन कहै छी। हमर बाबू के चरित्र एकदम बढ़िया है। हाँ, बुढ़िया के आबिते मात्र भूख जागि जाइया आ नहीं रहै है घर में, नहीं देखै है बुढ़िया के तऽ नहीं खैबे। हम गोर हाथ जोड़ के काकी के मना करने छी आ तोर इहे मुंह ठोर पर ना भाग जाए। बैठैया गई, बोले बोले हमरा पर सब चीज सौंप दै छी ने। ठंडा दिमाग कऽ के सोचियौ ना, बुढ़िया के जब काम पर नहीं देखै है बुढ़वा तऽ खाना नहीं खाइ है। खाना नहीं खाई आँय? के कहियो तो ओकरा दुनू के नीक से बात करैत नहीं देखलियै हम। नहीं तऽ आब लभर सब रहतै ने तऽ अहाँके देखा के बतियाए, हाँ केना छी केना छी जाने मन से कहतै ने बुढ़वा। जे मुझसे का तू बुढ़िया तऽ हमरे फंसा दैये। आगे गोरकी, नहीं जेबे मेला देखा? गे नहीं जाए दे, पैसा दऽ देना तब नहीं जाए दे। गई दैया गई, तू अकेले छे तऽ इधर नहीं जाए देलियो गा। गे काकी? हाँ। हम हमर भैया भौजी सब गोरा जाय छियै, जाय दही ना। ए तोरा घर में का सब कोई जाए? हाँ। हाँ। ए तब जो जो। अच्छा हेते जाय छै काकी? हाँ, नीक से जाई है। होतै। बाबू। आय। रविता कहाँ है हो? हमरा की पता कतऽ गेल है से। या छी हाँ। ए, लेट हो जाए के ना है। आय रो, तू सब प्लानिंग करके कतऽ जाइ छी? जा बाबू, तोरा घर के बिसेरे गेलियो, एका सबके मेला देखाबऽ लागै छी, झंडा मेला। मेला देखा दिला? हाँ। अच्छा ठीक है, जो बढ़िया से ल जो। पैसा चाहिए? नहीं, पैसा हेबे करे हमारा। हेबे हौ। आ कहलियो काम वाली कहाँ होलो भीतर? आबि जेतै ने, तू ओकर टेंशन कैला कर छी? अच्छा, तू नीक से रहिया, बुझला? तू सब नीक से मेला देखिए। बाबू खा लेबे हटिया, साँझ तकला में। ठीक है, लेटो से अबो तऽ कोनो बात नहीं, जा ना। चल ना जीजी, लगा झूला चल। काकी, कतऽ जाइ छी तो सबरा? मेला देखे जाइ छी काकी, झंडा मेला नहीं लगल है? हाँ। ये तऽ गाड़ी है तऽ गाड़ी से जाइ चाही ना। गे ड्राइवर आई नहीं अली। हाँ। अच्छा ठीक। सुन न, हम सब जाइ छी मेला देख। हाँ। आ घर के सब काम कर दिए, बर्तन सब समझ दिए आ बाबू के खिया दी खाना। होतै होतै, ठीक है जो। ये काकी, छत पर छी, दू चारि टा कपड़ा धो देलहुँ, ओहो धो देबै। ठीक है, धो देबै। हम सब लेट से अबू किनका। कहाँ केकरो देखै छियै? कतऽ गेली बुढ़वा ये? आज नहीं तुझे छोड़ेंगे दम दमा दम दम दमा दम आज नहीं तुझे छोड़ेंगे दम दमा दम दम दमा दम दिल में तुझे बैठा के बंद कर लूंगी मैं आंखें पूजा करूंगी तेरी। हम हो गीत गा गाओ। आ नजरिया ना हो नजरिया ना ऐसन बंठा से ऐसन बंठा से मोड़ लड़ गइले नजरिया ना। की कहू अहाँ जे एक दिन जे नहि आबै छियै हाँ तऽ हमर मोने नहि लगै है। तऽ अहाँके मने कथी ओते लड़ि झग कथी भेल? नहि कुछो ओते लड़ि झगड़ि कऽ जे जाइ छियै आ एक बाजी कहै है तऽ दौड़ कऽ आबि जाइ छियै दोसर अबितै अहीँके पाकऽ अबै छी ने। अहाँके जे हम नहि देखै छियै हाँ। तऽ खाना पीना सब चीज घरमे त्याग दै छियै हम। हमरा मालूम है करेजा छी न ताहि दुआरे। अहाँके तऽ हम अपना दिलमे बसा के रखने छी। की भेल एनी आउ ये ने। केना बुझाइ जेना कोई आदमी जेना अपना सबके देखे मर भाई के सब पे गेले झंडा मेला से तऽ देखै रास्ता में लए। हमहूँ देखलियै। तऽ के औते अपना दुनू के बीच में दरार बन के? प्यार तुझे करता हूँ दम दमा दम हो हो दम दमा दम दम दमा दम दम दमा दम दम दमा दम। आये लबरी कहाँ के लाज शरम एको रति नहीं होय हब आय बूढ़ भ गेल छी आ केना बुढ़वा लैले सटिया लागी कहू ता। नहीं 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 आप बुझलिए बाबू। हाँ। ई जे नहीं अभी छोला काम कर आ तू कैला रुस जाय छला नहीं खाना पीना खाय छला इहे बात है ना। हे तू जे सोचै छी से कोनो बात नहीं। हाँ। कपड़ा लिए आयल छलै गा। कपड़ा लिया आयल छलिया हाँ। तो ये कैला होइ छलिया दम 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 हे दम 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 ए दम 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 आ ओतबे नहीं दिल में तुझे बैठा के कर लूंगी मैं बंद आंखें पूजा करूंगी तेरी के। तू सब कभी एलियै? अच्छा कभी तो एलियै अपना सब। अहाँ जे एलियै तऽ अहाँके पछे पछे एलियै धोछिया ही नहि तहन गे कि हम छे लाज शरम नहीं होई हुआई हमरा घर मिललो कोठा वाला घर देखले तैले बुढ़वा ले सटियाइला ई बात जे गांव में कह दियो त कोन इज्जत रह जेतै धोछिया ही नहीं कैला धक्का जो न जो अब बोली छलै के ना हैं? बोलू तू अपना घर वाली के मुसी आ तोहर करना ना छी एने काम करे छे। ओना बात नहीं कर हमर हिसाब कऽ दे हम जाइ छी। हे कोनो हिसाब तिसाब नहीं हमरा बुढ़वा जो एते दिना चक्कर रख लिए त उन तले तहीं के लिया चाही ना। हिसाब करबो हिसाब करबो जूता के माला पहना के और पूरा गांव घुमाबो आ तब हिसाब करबो। भैया ई नाक लेके जे कहल ना बाउए देना ओकरा हम जे कहलियो त कह चिल्हा के नाक। कथी गई माय गई माय गई सोना के है ई बुढ़वा त हमरा कहियो सोना देबे नहीं करलक एकरा सोना पर सोना हैं। हे देख बेसी हल्ला नहीं कर हल्ला करबे अपन बाप के कोन इज्जत हो आय अपन बाप के कोन इज्जत हो हमर इज्जत बदनाम होते त बाप के इज्जत मतलब तू 50 टा घर पकड़ने छी तो 50 टा मर्दबा के रखने छी। हे वो हम नहीं चुप। बात तोरा बाप के सिवा तोहर कोई नहीं। औकात न हो बोले के पिता। अच्छा। बुझले? हाँ देखलू हक ना बेटा कत चढ़ बढ़ के ए बजै बौआ, हाँ। कैला ओते बजै छी जाइ छथिन। नहीं बचल हे? फुटी पकड़ मार देबो हम हमर खून जाइ गरम छी, दिन सब नहीं आइ। कतऽ से चल एलियै आँय अही बिछौना पर पकड़ायल छी अखन ता आब कहू लोक के जे कहि देब तऽ कोन इज्जत रहि जायत अहाँके बतिया बाप? छै। भौजी आगे रही हे, गलती है हमर आइ दिन सब नहीं आइ, काम धाम कर ढेवा खौरी नहीं निकल जा। जा। अपने कऽ लेब हमर घर बिगाड़ के राखि देलक। तोरा कथी कहियो बोलो ना। अच्छा अन्न पानि बेसी बाढ़ि दै छी। चुपा ना। अच्छा तू सब एको रत्ती सोचै छी हमरा दिया कथी? तू सब जे अपने टा के रही हाँ। तऽ तोहर मतारी मरि गेल। हाँ। आ बुढ़बा जिंदगी जीतै केना के? ए सोचली का कहियो कि बाबू के बियाह शादी करवा दै छी से बात? हे एको बेर तो हमरा कहला बियाह शादी करे के छलो इहे सब करे के छलो तो हमरा सबके मार दीता तब करता। देखो ई गलत हो तो गलत हो बुझलिए स्वीकार पड़ो तोरा। स्वीकारै छी गलत छै। आ ई तू जेना करै छो बेटी पुतोह सब हो कथी सोचतो कथी सिखतै? सुनू ना एक दिना देखलियै बुढ़वा के बुढ़िया के बिछौना पर तऽ कथी कहै नहीं कनिया बिछौना झाड़ै आयल छलै मिलब इहे मिलना होय है। आब चुपा ना तऽ कहिया बढ़ल बात के और ई बढ़बो। बात जे गांव में आउट होतै तो कथी इज्जत रह जाता हमर? आय ये ई वाला बात केकरो नहीं कहबी गांव में। आब ओ नहि ओते काम करै लए जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै। आब हमहूँ कतहु बाहर तीर्थ यात्रामे चलि जाइ छी। आइ दिन के बाद ना बुढ़वा जे कहीं रुसलो ना तो हमरा कहिए, हमरा कहिए कनिका। अहाँके कहै छली ओते दिन से तऽ विश्वासे नहि करै छली हमरा बात पर। की जाने छलियै जे उ काम करे वाली जोरे बुढ़वा ना करतै। चल जाइ छौ हमरा बिता।